अपने लोकनिके स्वागत करै छी हमर अहाँके एकटा परिवार YouTube channel Ajay Kumar Jha entertainment संगे। आइ साल 2021 के लास्ट दिन अइ, 31 दिसंबर। एहि सालमे सुख दुख सब किछु भेटल, संगे उम्मीद अइ जे अहूँ सबके सुख दुख भेटल हैत। नवम्बर, 23 नवम्बरके हम एहन स्थितिमे रहौं जे जिन्दगी आओर मौतके लड़ाइके बीचमे छलहुँ, जाहि बीचमे हमर गामक ग्रुप, भाइ ग्रुप हर वक्त फोन करैत रहलथि, हर वक्त हालचाल पूछैत रहलथि, लेकिन माँ भगवतीसँ कामना करैत रहलथि हमरा सपोर्ट, हमर जीवन मांगैके लेल। हम जिन्दगी आओर मौतके बीच छलहुँ, जाहि जिन्दगी आओर मौतके बीचक लड़ाइमे एक कात पाइ छल, एक कात हम छलहुँ। ओहि जिन्दगी आओर मौतके बीचक लड़ाइमे हम जीत गेलहुँ आ ओ जीत हमर नहि, माँ काली भगवती, गामक भगवती माँ काली पूरा सपोर्ट करैत पूरा हमर जीवन, एक तरहसँ जीवन हमर देलथि कि सही करै लए। जिन्दगीमे यदि हम किछु गलत केने छियै, ओकरा सही करै लए हम जरूर, यदि हम जीवन देलथि है दोबारा, जरूर हम जीवनमे किछु सही करैके कोशिश करबै। आओर संगे काल्हि एक नव वर्ष हेतै। नव वर्षके हार्दिक हार्दिक सब गोटेके शुभकामना संगे, आओर उम्मीद हैत जे नव वर्षमे अपने लोकनि खुशी ढङ्गसँ नव वर्षके आनन्द उठाउ। आओर 2021के विदा बहुत दुख एक तरहसँ होइए, किएकि 2021मे सुखो भेल, दुखो भेल। ओ 2021 बहुत दर्दो छलए, बहुत खुशियो छलए। 2021के विदा करैत 2022के शुभकामना दै छी सबके, हमर यूट्यूब परिवारसँ जे केओ जुड़ल छी। जय माँ काली। बस एतनी बात पर विराम लै छी। एहि वीडियो पर एतेक सपोर्ट करू, जहिना दूटा तीनटा वीडियो पर केलहुँ हेँ सपोर्ट। आगाँ फेर वीडियो बढ़ायब। अपन बजैके तरीका बनबैके लेल हम ई वीडियो बना रहल छी। जरूर सपोर्ट करब। जय माँ काली।